गृह लक्ष्मी पापी के भी घर हो संत समागम हरि कथा कथा। ए जी तुलसी दुर्लभ दुसिया बाबूजी सुत दारा गृह लक्ष्मी पापी के भी घर हो, यानी सुंदर घर, सुंदर नारी, रुपया पैसा धन दौलत पापी के भी घर हो। संत समागम हरि कथा, भगवान के भजन कीर्तन हर जगह नहीं होई छे। गोस्वामी तुलसीदास जी लिखलकै कि एक घड़ी आधो घड़ी आधो में पुनिया, तुलसी संगत साधु के हरेक रोज। संत श्रोमणी श्रोता बंधु, भगवान मानव के अगर एक मिनट ही समय मिले तो भगवान के दरबार, धर्म दरबार में समय देना चाहिए। जरूरी नहीं है कि ए दुनिया संसार में अनेकों भगत बाबा, अनेकों फजियार बाबा अवतार लेलकै, सब भक्त भगते गावे ले नहीं आवे छे। एकटा आगू गावे छे तो चारिटा पाछू से, जकरा ओहो नहीं भगवान लूट देलकै गावे के तो हो हो करके टाइम पास करे छे। जकरा ओहो लूट नहीं देलकै तो थपड़ियो बजा के जरूर दरबार में हाजिरी लगबै छे, लगबैया। कहल गेलै कि सावधान श्रोतागण सज्जन वीरेंद्र महान, सावधान श्रोतागण सज्जन वीरेंद्र महान, कहता हूं मैं पावन कथा देकर सुनिए। बाबूजी जय हो। चलो जय हो। बोलो बोलो मैया हे, भगवती महारानी की हो जाए। बोलो बोलो मैया सरस्वती महारानी की हो जाए। कौन बारी रोपल मालिन बेली फूल चमेली, कौन बारी रोपल माली बेली फूल चमेली, हे कौन बारी, कौन बारी, कौन बारी रोपल अरहुल हे माली, देखे में फूल बड़ी लाल हो, अरहुल के फूल बड़ी लाल हे माली, देखे में फूल बड़ी लाल। कौन बारी रोपल माली कौन बारी रोपल अरहुल हे माली देखे में फूल बरिला ओ अरहुल के फूल बरिला हे माली देखे में फूल बरिला। बाबा बारी रोपलो मैया बेली फूल चमेली बाबा बारी रोपलो माले बेली फूल चमेली। हे भैया बारी रोपलो अरहुल हे मैया देखे में फूल बरिला हो अरहुल के फूल बरिला हे मैया देखे में फूल बरिला। बाबा बारी रोपलो मैया बेली फूल चमेली बाबा बारी रोपलो मैया बेली फूल चमेली। भैया बारी रोपलो अरहुल देखे में फूल बरिला।